अरे ओ गवार आदमी जे पढ़ल लिखल नहीं छै से सब कच्ची ई दे। नहीं त हमरा सामने में भैया तू कानैत रहे छी कत पहिले जर जमान भेल या पढ़ल लिखल। तोरा सरकारी नौकरी करा के रहबो जे शक्ति लगबो पड़े जब जा पड़े हमरा। अभी हमरा खातिर देखियो ई टेंशन कते पकड़ले नै छै। कते कानै छै। चल घर चल। आँख लाल तक तक भए गेल। घर चल कनी खायल है तकर बाद जे हेतै से हेतै। हम छियै ने तू कथी लए टेंशन लै छ? देखी केना धिया पुता जगह एकदम से देखै छी केना गौना पसारि देने छै। अग्नि नहि खेबो जो तू हमरा कनी रेस्ट करो रे कपार उड़ल जाइए। चल ने दलाने में रेस्ट करिए कपार तपार दाबि देबो। छोड़ दे ना सुतबै। चलू भौजी भूख लागल छै कनी खाइ लए देबै कनी एकरा सुतऽ दियौ। खाइ लए दियौ। अहूँ चलू ने खाय लए। हम अग्नि नहि खायब एक छोड़ि दियौ कनी कला टेंशन लग छै। देखै छियै ने केना केना करै छै उड़ी बिड़ी लागि गेल छै एकरा छोड़ि दियौ कनी कला। चलू भौजी चलू अंगना चलू कनी कला आराम करऽ दियौ ओकरा टेंशन नहि दियौ। जते बजेबै तते ओकरा और तते बजेबै तते घुचे घुचे कानतै ई। चलू आ फेर एठिस कतौ नहि जिया। एतै रहब जाइ छै हमरा कतऽ। बुझै छै रम खेलना छै ई आम बड मीठ छै तब छोड़ा एहिमे मचान दए कऽ सुतल रहै छै। सब साल एहिमे आम खाइ छै लेकिन बड मीठ आम। राम खेलन रे राम खेलन छोड़ा जे आम खेलकै ने जेठ महीना तऽ बाप रे नशा लगल छै निसुआ कऽ सुतल छै रो। बाप रे नहीं चोरेतो लोग आम राति दिन धेने रहै छी गाछ पकल नहीं छौ आम रे खिया ने एक दूटा रे सब साल खाइ छी बड मीठ आम छै। खेबी करतौ तोरो बड़ बढ़ छौ ना। कोई काहू मगन कोई काहू मगन खसी के जान जा खेबैया के सुआ दे। ओहू से ठंडा हवा तो कठिन लगी है। लोग के अपने दोसरे टेंशन रहे छै धना रहे छै तोरा आर के तो वएह बात रहे छै। कथी टेंशन रहे छै? मुँह कान देख के नहि बुझै छी। हम तऽ केहन बुझै छी आम ताम खेना हेबी तऽ पुरबा मे अग्नि कान के सुतल छै भुखले प्यासले। कथी ले की भेलो छै? काने काने कोनो दशा नहि छै देहमे। लड़ाइ झगड़ केलको या कोई? ए लड़ाइ झगड़ की कर तऽ या खेत एतने लए लेली तऽ हम 10 गाम घुरलियै ने गरीब गुरबा गाम सब सखे गेलियै ने वएह जन तन दए 1000 1000 कहै लए। गो की कहबो दुनिया के आबूजी तऽ केना के आदमी जीते की खेते बुझि गेलियो गो। समस्या संसार के समस्या आइ बुझलियो। एगो ककरो नौकरी के दू पढ़ि लिख के घोड़ा घास छिलै छौ ककरो पैसा नहि ककरो पैसा छौ तऽ ककरो अनाज नहि। बाप रे दुखेटा छौ एहि दुनिया में संसार में। रो सुन तोरा केना के लोग जीते की खेते? तोरा तोहर भाय छौ ने पढ़ै लिखै छलै आब डर होइए। हमरो भाय से बेसी पढ़ि लिख के लोग घर में गाजा दारू पी के बंगड़ायल छै। बेरोजगारी छै ककरो काम रोजगार देश में समस्या गड़बड़ छै। आब डर होइ छै नहि पढ़ेबै मन के दुआरे। सुन छोड़ा के व्यवस्था लगा के पासपोर्ट बना के नहीं जो विदेशो भेज न दे गो पढ़ा लिखा के नौकरी खा सकबी। कहलियै खानदान में एकटा नौकरी करते ने सरकारी नौकरी। सोच नीक छौ से बात बुझलियै। रे एबरी ने खेत लए लेबी हवा बहि गेलै तेहन तऽ करबी तऽ करबी की उड़ावा उड़ा देलकै लोग। हाँ गो पौर साल जे छै ने बेसी के तू ही करिहे तू टेंशन कथी ले? ठीक है काका तोरो के बात जाय जे दुनिया तहिना भए गेलै तऽ तोही की कर हमही की करबै तोही की कर हमही गरीब की करब की करबै? हमर जुइत चलै छै हमर हुकुम चलतै। सुन जियै लए सब जी लेतै मरतै नहि। रहलै बात बेरोजगार सएह ने बहुत छौ अपना बेरोजगार छै तऽ रोजगारो छै बड। जे दारूमे पड़ि गेलै गाजामे पड़ि गेलै ओ तऽ गेलै लेकिन जे नहि पड़िकल छै से सुधरल छै। ताहि दुआरे आ भविष्यमे जे टरतौ ने तऽ सब कुछ टेर जेतौ विदेशो जाकऽ पैसा नहि कमबा सकबी। 10 गाम एक घुरलियौ ने कपार भारी लग जाए घर में कानैत रही। तऽ सौंसे दुनिया के ठीका नहि ले। ई लगमे गिलासमे दूध राखल छै आ डिबिया राखल छै सलाइ अन्हारेमे बैठल छी आ भूख पड़ल छी से काम नहि कर। केना के जीते लोग? जी लेते तू छोड़ा के पठा ना पैसा नहि घटतौ तऽ हम देबौ जो पठा। नहीं गोहे तोर के कुछो छी ना अन्नदाता छी पठा न तू इतना कुछो कुछो कहियो देलियो हम दुनिया के बात नहीं बुझने रहियै आब खुगले आँखि हम। पठा न तू ओकरा पासपोर्ट बना ना हम देबो पैसा तोरा। छोड़ा तऽ कहै छलै भैया हमरा बना दे पासपोर्ट। तोरा हम देखिन कते टका कमबै छी, तू कथी ले टेंशन? ठीके कहि देलो, कमनहार छौ, थोड़ा कमा लेतौ। नहि गाजा पियै छै, नहि दारू पियै छै, नहि सुपारी खाइ छै, नहि गुटखा खाइ छै, नहि कमा पान खाइ लेतौ छै, थोड़ा कुछो कमा नहि। लेतौ, तू भेज ने ओकरा। भाते संगे सब चीज खाइ छै। पैसा हम देबो, भेज। हेतै को हेतै। आम खेबही? नहि पकै छै अखनी। तऽ ले ठीके छै, ले जो। खेनो ने चखनी चली रे। बसिये महत छी, खाने खाने ओहि खेत गेलियै कने बिया रहले ने जाइए, असगरे मे मन के शांति भेटैत रहै छै, कानैत रहै छै। ले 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 जो जो नहि अथी नहि कर। बैठबी एहिठिना तू से? हवा में बैठल छी, बड रौद लगैया, कहियो चोरी चहार गेल नहि। ले बैठ तब हमहूँ एहिठिना सुति रहै छी। हम कहै छी तू चलि जेबही। नहि जेबो हम, हवा में हमहूँ रहै छौ कने काल तब जायब। तब तोरो नीक लगै छौ हवा मे। ले के जा, रहबी एहिठिना तू? हँ हवा लगै छै कने। ले तब ओंगरा। भैया गो हँ चल न जेबी? चल खा लै छी। खेनो ने छी रे? चल न भौजी काटि के तखनिये से हम बैठल छियै। खा जो, तब हम से धिया पुता के नहि भिड़त। ले धिया पुता काँचे आम के डढ़ा। चल चल की बैठल छी। भूख से डाँड़ नहि सोच करब भौजी छौ।